करै छै की बुढ़बा के तू मारबही तू बुढ़बा ए बुढ़बा एने ला बुढ़बा एमहर एमहर बका जाइ छी काम के लेट भ रहल है। सुनू ना की कते दिन से कहै छी लेकिन हमरा बात के त अहाँ काने बात नहीं कहियो दैत रहै छी। हमर त कोनो बाते नहीं सुनै छी त हम अहाँके की कहू। कोनो 1-1.5 महीना भ गेल ओहि दिन से हम घोसै छी कि जे हमरा दिअ 200-300 रुपैआ जे हम साड़ी मंगा के पहिरब। एगो साड़ी के हम कते दिन घिसियाइए एकरे धो के धऽ दै छी सुखै ला तब जाइ छी नहाय ला। अरे पाइ रहतै तब न हम अहाँके देब। बुझे सबको तो जानबे करै छियै सारा भार हमरे ऊपर है घर के। यानी बाबू के तबियत खराब रहे दवाई रे बीरो रे की दुन कहाँ सब सब कुछ हमरे जोड़े चीते पड़े। सब भार अहे पर रहिए त हम की दोसरा पर छियै कि पड़ोसी हमरा जोड़े चीते छी। हमहूँ त अहे पर छी ना हम केकरा से जाइए मांगे ले। अच्छा ठीक है हम चलै छी हमरा लेट भ रहल है। सुन ना की भेलै मैं 500 रुपैआ देती ने जरूरी छै। कथी कोन काज? हां ले ठीक हम जाइ छी हमरा लेट भ रहल काज पर। ठीक छै सुन पाइ हमरा साड़ी फाटल छै साड़ी आनू। का छै पाइ के त ई पाइ लाउ ना देखियौ मर्दावा के हम अखनी मंगलिए यानी कि हम बहुरिया से हम फाटल साड़ी पहिरिए फाटल साड़ी साड़ी सीख के पहिरिए आ बूढ़ सास से एकदम से रंग बिजली बनल रहे छै हमर। आ ओहि टुनकी वाला से जे हम एगो रुपैआ मांगे छियै तो बहुत पता कहत रहे छै जे हमरा तनखे नहीं उठले। हम ओकर माय छियै घर चलाबै छी तू हमरा पाइ नहीं देती त तोरा पाइ चुपचाप मौगिया पाइ दऽ दे से कहि दै छियै। तू माय छी हमहूँ ओकर बहू छियै हमर पूरा अधिकार छै कि जे ओकर कमायल लै के समझ गेली। आ घर में ई सारा तांडव जे होइ छै मर्दावा के जे मति हरण भेल छै तोरा चक्कर में हमरा चक्कर में चक्कर में हमरा चक्कर में मंगलही त 500 निकल। त माय छियै घर चलबै छियै जोड़ै छी दै छी हम त बेटा ऊ छै हमर हम ओकर माय छी त हमरा नहीं देती त तोरा देतौ मौगिया। ना ना त पुतौ के ले लेली घर में अपने रहते रहे पुतौ ले ली कले घर में। बेरी बेरी छोरा हमरा पाइ दै छै आ ओकरा सामने तू पाइ नहीं हमरा से छीनै छै। ऊ जहन चल जाइ छै त तो हमरा हाथ में से पाइ ल लै छै लेकिन ऊ की बुझै छै कि हमरे हमरे पाइ देलकै हमरे लग छै। हां तोरा हाथ से एहि दुआरे छीनै छियै ताकि तू सबक सिखबी जे तू मांगबही ना ओकरा से एको रुपैआ तू मांगना छोड़ देबी तो सारा पैसा हमरा हाथ है। अच्छा मौगी बड़ा महंगा पड़तौ ई चीज हमरा ई जे सोचै छै कि हमरो के दाल पीली हमरो के दाल ई हुआ नहीं देबू हम दोसर साउस छी नहीं हुआ देबी तू छै ना पकड़ के चिरबौ ना समय के इंतजार कर समय के इंतजार कर समय के जो 2 बेर देखलियो 3 बेर देखलियो अब शेर पर 1.25 शेर 4 बेटा करता ला ले कोई बात नहीं 1.25 शेर हो गेलियो शेर बन कर रहो न त टघरा देबो। ये ए कोना में बैस के की करै छी अहाँ? मुंह धोइ छी की रे? आ मुंह धोइ छी घर में ई ड्रामा सब दिन होते रहता है से पहिने कहू की ड्रामा? आब कोन ड्रामा है अहाँ के नहीं बुझलिया? अरे बुझल है आब की भेलै से कहू ना। छोरा के बियाह नहीं भेल छलैया। हाँ सब पाई उठा के हमरा चाहे अहाँ के दै छलै। हाँ कमाई छली जे कमाई छलै ई मौगिया जहिया से अलैया आइ गेलियै पाई मांगा जे पाई दे 500 रुपैआ तो देलकै 500 रुपैआ देलकै। ओहिसे पहिने मौगिया कथी न कथी फदर फदर करै छलैया 500 रुपैआ देलकै छोरा जहने निकलैया फेर हमरा से 500 रुपैआ मौगिया छीन लेलकै। आ एना बतियाइ छी जेना हम ओकर पुतोह रही उ हमर साउस रहे। मतलब पाई अहाँ के हाथ से छीन लेलक? तोरा एक आइ के बात थोड़ी छी आइए के बात नहीं छी ई बहुत दिन से आइ फेर छीन लेलक। हाँ छोरा रहै छी तब तक उ ठीक रहै छै आ जँ छोरा पाई दे के हमरा निकलै छै त हमरा से पाई लेल छोरा त इहे ने बुझै छी कि माँ के बाबू के पाई देलियै। हाँ ओ त सब हमरा हाथ में दै छी जे अहाँ के हाथ में दे ने कि बाबू के देल छै माँ के देलियै। नहीं नहीं त कन्या चाहे की छै उ कहै छै कि बुढ़िया तोरा से अइला पाई हम छीनै छियौ जे तू ना हमरा मनसा से पाई लेबे। हाँ आ उ हम न लेबही त उ पाई उ हमरा देतै आ हम डिहोरा नहीं रहब। नहीं घर चलबै छियै हम अहाँ मिल के तो ओकरा कथी के कमी छै? वो ओकर कहे के मतलब कि हम घर चलबै हम अहाँ नौकर चाकर रहियै ओकर जेना मन हेतै तेना हमरा सबके चरतै ओ हमरा सबके चरात हैं घर ओ चलेतै ओकरा बुते घर चलायल हेतै। बुढ़वा तोरा बर्दाश्त भ जतौ ई चीज लेकिन हमरा बर्दाश्त नहीं हुए वाला छै। है बर्दाश्त केना करबै? छोरा के जे हम कहबे करबै ई चीज जे तोहर मौगी पाई छीन ले छौ छोरा कहियो विश्वास करतै? उ त सीधा कहतै कि तोरा एहन नटी my हमर टाइट ओकरा जे पाई हम दै छी ओकरा तोरा से कोनो छीन लेतौ। कहियो विश्वास करतै छोरा मंगला कहू ना जहिया से बियाह भेलै तहिया से हमरा माथा पर तांडव कैले है ई छुला छल हमरा माथा पर तांडव कैले बुढ़बा घर छोड़ के चल जाइयो कह ना घर छोड़ के चल जाइयो कि हम जे जे कहबो से करबे बुढ़बा ऐना माथ पर हाथ धके झकैत रह सोचैत रह किछु नहीं हुआ वाला छौ आ सोचा के छौ बुढ़बा त अखने सोच ले ना त काल होके ना ऐसन भ जतौ कि तोरा भीख मांगला ना कटोरा नहीं भेटतौ ई मौगी अगर मौगी के इहे तंता रहि गेलौ तब बाद बाकी अहाँ समझ सकै छी बुझली। अच्छा ठीक छै अहाँ जाओ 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 हम कोनो व्यवस्था करै छी। हमरा हाथ में से पाइ छीन ले तू। हैं? अरे त छौड़ा के कहियो नहीं ना सकै छियै। कोई बात नहीं छी। हे भगवान पाइ हइये नहीं है जेबी में कहे घूमे ला जाइला कथी किन दो बाजार जेबै त हां हो जेतै न पाइ हो जेतै न पाइ टोला पर चाची कहाँ जाइ छी अहें हम जाइ छली। अरे कनी जाइ छलियै टोला पर बुझलियै बहुत दिन गेला भ गेलै फगनी काकी नहि छथिन वएह समाज भेजने छलखिन हुनके लग में जाइ छियै की कहै छी। पाइ ले हम मार्केट जेबै ते आलू मांगे ले। अरे त पाइ ले एलियै हन हमरा से मांगे ले। सुनू ना चाची बाजार जाइ छलै कुछ मेकअप और सामान ले समझलियै। हां ओला सोचले कि हम जाइ छी पैसा सामान ले 1500 रुपैया। सुनू कनिया एगो चीज मार्केट जेबै त हमरा से पैसा मंगबै से पहिले कहू ई लोल में लिपस्टिक ई साड़ी ई मंगलसूत्र जे झाड़ने छियै से तकर उपाय है। एते कथि ला बजै मेकअप लेबै अहाँ के उपाय है प्रेम से मांगै छी त एहन कोन प्रेम हमरा नहीं है पैसा तैसा आइए हम साफ साफ बोल दियौ ना कि नहीं है पैसा तो झगड़ा किया करै छी हमरा झगड़ा केना नहीं करब प्रेम से मांगै छी ना। अगला बार पैसा लेली से देली तो देने से नहीं नहीं देली दिलियै कहां देलियै पाइ तब ना मांग पेन मांगै छी पाइ दऽ देली। अहाँ के याद नहीं है याद पारू बुझलियै नहीं देने छी पैसा हमरा हम पाइ दऽ देने छी अहाँ कहने नहीं देलको त हम दऽ देब ना दिया ना है त। अरे नहीं छै हमरा त हम कतऽ से देब कहै छै खाय के उपाय नहीं है आ झाड़ने छी जे हम मजिस्ट्रेट छी बुझलियै ना। कोइ जे देख सुनू पेन हवा और हवा जे कोइ देखत कनिया अहाँ के त की कहत जे की कहै छै बड़का घर के बेटी पुतोहु छै आ करनी अहाँ के छुछुन्नर ये। एते कथि ला बजै छै चाची अहाँ से प्रेम से मांगै छी त ओला हम बात कहै छी हमरा सुनबै छी एते चल केना नहीं सुनाब अहाँ कहू ना पहिले मांगेला वो अपने चंचनाई लगे है ता कहे चलू ना मांग लेम दऽ दे दऽ नहीं देल। हमरा घर वाला नहीं है हमरा एकटा बेटा कमाइया तै पर हम एतेक पूरा घर के मेंटेन करै छी आ लोग के लगानी भिरानी हम सेहो दै छी। काम लगत त दऽ दे काम लगे तब ना पर पैसा हम लगाबै छी उपाय दऽ देलौ तब दऽ दियौ ना फेर। अभी हमरा नहीं है हम कतऽ से देब एक बेर देलो से देले ना होइ छै ना दोबारा आलत पैसा मांगै ले पैसा दऽ देने छलियै दऽ देने छलियै चलू ना दऽ देने छलियै से मांग लेब मटकी वाला कहि के कहै छलै खाली खा के पचबै पर लागत रहैया। कनिया ए कनिया की भेलै अहाँ एना किया करै छी? हम की केलियै की केलियै ने? हां आ बुढ़िया के जे एते बेइज्जत करै छियै हैं? बुढ़िया के हम कले बेइज्जत करू बुढ़िया अपना मन से बेइज्जत होइ छै। अपना मन से होइ छै? हां त और की ओकरा कथी सिंह फूटि गेलै जे अपना मन से बेइज्जत होइ छै? त सिंह फूटि गेलै तभिए ना बेइज्जत होइ छै हमरा की सिंह फूटि गेलै जे हम सब तो ओकरा हाथ से पाइ किया छीनल ह? किया नहीं छिनबै? किया छिनबहक तो? अपना से के कमेल छिनली दोसर से के कमेल नहीं छिनल। तोरा से के कमाई छ तोरा कोनो चीज के दिक्कत होइ छ? हैं? ओहो त हमरा दिक्कत नहीं होइ छै जाय घर में कनिया मनी देखथिन त ई फाटल साड़ी अगर ई हमरा पर ध्यान देथिन त एहने कनिया मनिया साड़ी पहिरै छै। हां अरे फाटल साड़ी छै त साड़ियो आबि जेतै ना। हाँ 1.5-2 महीना से त हम भुकैत छियै घर में आ मनसा से रुपैया मांगै छियै लेकिन मनसा हमरा बेर में अखनो कहलकै आइयो कहलकै रहे जे खलर ढुकि गेलै आइ रुपैया नहीं छौ हमरा जे तोरा देबू लेकिन जखनी my मांगलकै रुपैया तखनी 500 नहीं तो रुपैया लग के करबह कथी? तोरा कोनो चीज के दिक्कत छ तू साउस के कहक हमरा कह। अच्छा यानी के घर में हम बाऊ नहीं हम केकरो पुताऊ नहीं हम नौकरानी छियै जे हमरा जे चीज जरूरी मिलतै ना त से तोरा त दिमागे खराब छ जखन किछु बुझबै छियै त नौकरानी शब्द कतऽ से आबि गेलै? हैं? अरे हम सब जाबे जिंदा छी तबे ना हम सब गार्जियन छियै हमरा सबके मरला के बाद तोही दुनू प्राणी ने घर के गार्जियन हेबक। ई हमरा नहीं रहबै ना गोष्ठी आ इंग्लिश आ फारसी नहीं पढ़ैथिन समझ गेलखिन हम किया हिनका से जबर मांगले हमरा कोनो सिया मर गेल हन आ हम सिया से मांगै छियै हमर सिया हमरा किया नहीं जरूरत पूरा करै छै आ ओइ के बाद ई एको बेर एलखिन हम दुनू प्राणी पूछै ले जे हां कनिया तोरा की के जरूरत छ नहीं छ कि दाले चावल। अरे तोरा सब चीज पूरा होइते छ हैं? झूठ बजै छ पूरा नहीं होइया हैं? आइ उठबै छ चुपचाप रहथिन बेसी टबर टबर नहि बजथिन हमरा संगे। यार हम टबर टबर बजै छियै? नहि। बजैत कनिकबो लाज नहि होइ छै। हमरा हिनका सबके लाज नहि होइ छै, हमरा किया लाज हैत? नहि हमरा सबके लाज नहि, नहि हमरा लाज नहि होइ छै। वएह तऽ कहै छियै अपना अधिकार लए हम बोललियै, हम अपन अथी नहि नहि कोन अधिकार तोरा नहि देने छ बुढ़िया, कोन अधिकार नहि दे की नहि मानै छ? कहियो हाथ उठेल कहा, कहियो गाज पढ़ल कहा? नहि मानते रहे तऽ हाथ में हमरा नहि रुपैआ आइत रहे, हम मांगे लए जैतियै लोक से, हमरा नहि घर चलबा आबै छै। आँय करे धरे लए हम रहियै, सब रंग के सब्जी होथरे लए हम रहियै, एगो दोकान से जोड़ चित कान के देतै तऽ कहतै हम गार्जियन छी, हम एना करै छी। यानी तोरा हाथ में नहीं नहीं घर के कुंजी तोरा हाथ में दऽ दिया कि तो बुढ़वा बुढ़िया के नचबैत रह, जेना जेना चाबी देबा तेना तेना बुढ़वा बुढ़िया गुड़िया जकाँ नचैत रहतै। नचतै ना बुढ़े बुढ़े कहतै हम राज करी। 1 साल बियाह के भेला हने आ तू गार्जियन घर के भऽ जेबा, जमीन जायदाद एम्हर कर्जा ओम्हर कर्जा, एम्हर पैसा ओम्हर उधार, नाता रिश्ता सब तो करबा असगर। तऽ केकरा लए कर्जा काढ़लखिन? केकरा लए काढ़लखिन कर्जा? हमरा लए जे हम सधेबनि कर्जा? ई उठलखिन ई जानथिन, हम नहि जनै छियै। वाह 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 वाह, ककरा लेल कर्जा उठेलियै? भरि जिनगी बहू के लबका लबका साड़ी देथिन पहिरै लए, बुढ़े बुढ़े सास के नहि देखलियै ओहन फैशन में रहै, पुतहु रहतै तऽ हाथी। मुँह सम्हारि कऽ बात कर, बड़ बढ़ि चढ़ि कऽ बात कऽ रहल छथि। बजबै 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 बजबै, कनिकबो होशे नहि छै जे ककरा संगे बात करै छियै। नहि कहै छियै छौड़ा के, नहि तऽ छौड़ा के कहबै तऽ हमरो हमरे बेटा छै, हमरो से बेसी गर्मी छै। हाँ कटारि देतौ तोरा। घरक पेटी दै छियै, अगर एहि घर के लोग 4 बोतल नशा पीने रहै छै तऽ हम 8 बोतल पीने रहै छियै अपन। यानी हम सब नशा पियै छियै? की भेलै? नशा पीने छियै? नहि नहि हम सब नशा पीने छियै। एकरा हाथ में कुंजी चाबी दऽ दियौ, कुंजी चाबी दऽ दियौ। फेर तुषारो भरल छै अंगना में। हाँ अब हमरा संगे कहल के जा बुढ़बो के नहीं छोड़लियै, इएह चीज बुझेलियै। ये हमरा संगे मुंह लगबै ले जब घर में साउस छै हे दावन देला चापन देला सब रंग के तिमंग मेहरा बनते तोरा चाप नहीं नहीं तोरा चापन कथी दै? साउस नहीं छी अहाँ, हमर साउस छियै। तऽ जब बुझै छथिन हम हिनका हमर साउस छी, हम अहाँके पुतोहु बनि कऽ रहथिन। नहीं हमर बेटा कमा कमा के एकरा दे आ ये कुंजी चाबी जमा जमा चलेते, हम दुनू आदमी गुड़िया जकाँ नचैत रहबै। ई नचेबो तऽ एहन बुढ़वा न जे याद करबी जिंदगी भर तू हमरा। धन मना जे बेटा के एखन तक नहीं कहलियौ या किछो, जाहि दिन तोहर ई किरदानी कहि देबौ ना ताहि दिन तक तोही रहमे। धमकी कथी ले दै छै बुढ़ौरा रे? है धमकी धमकी दै छियौ तोरा। की कहलौ? की कहलौ? धमकी दै छियौ। भ्रष्ट भऽ गेल छौ मौगिया तोहर, बुद्धि तऽ तोहर भ्रष्ट भ्रष्ट भऽ गेल छौ, तोहर भेल छौ। ज्यादा तू टबर टबर नहि कर, घर में तू ही नाच लगेने छी, समझ गेली? तू कथी बुझै छी? हम नहि बुझै छलियै एते। हाँ एहन कुलक्षणी के लऽ आयब हम अपना खानदान में। अच्छा हम कुलक्षणी लक्ष्मीनिया छियै। ई तऽ लक्ष्मीनिया छै, लक्ष्मीनिया नहि छै। अते जे अरजने छै या लक्ष्मीनिया एलै तऽ ई सब भेलै। हाँ रे हमहूँ अपना से के लक्ष्मीनिया रहबै, लक्ष्मीनिया रहबै। माँ के हमरा हाथ के देतै ना तऽ ई की रे पर ढलाई कऽ देबै तुरते 4 हटा कऽ। कथी बुझै छै तोरे? नहि तऽ ई देखै छी छपरा। सुन ना तऽ तोरा साय के हम जनमेने छियै, हमरा जीता जिंदगी श्रद्धा तोर कहियो नहि धोची के बेटी पूरा होय देबो, कहियो ना, कहियो नहि। तो दिन तऽ कोन मर गेल हमारा हमारा धर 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 तू हमरा पर हाथ छोड़ऽ लगले, हमरा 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 पर हाथ छोड़ऽ लगले। तोरा एना नहीं गर्मी गर्मी नहीं उतर बुझ पड़ै छै की बुढ़बा के तू मारबही? तू बुढ़बा है, बुढ़बा एने ला, बुढ़बा एमहर एमहर बका नहीं रहतै बांस नहीं बचतै बांस। बेटा के बेटो नहीं छौ अखन। हां हां बड़ भऽ गेलौ, ई जीना मुश्किल कऽ देने या जोनी मन से खत्म कर। निक रहे तो तुरंत रुक तोरा निक हेतै ककरो बेटा के। बेटा जनमैली हाँ आ राज करबे तू। अरे मैं हमरा मरला के बाद तो कह सकै छले, ओकरा बाद तू हमारा की हमरा घर वाला बबूर बाबा हाथ छोड़ऽ लगलही। हाँ सुनू ना। हाँ। छौड़ा के की कहबै? मारि तऽ देलियै। हाँ छौड़ा के दोसर बियाह कऽ देबै। हाँ खूब लिया दिया वाला घर में। हाँ लेकिन अखन की कहबै ओकरा? अखन? हाँ अखन कहबै जे एहन करू। हाँ। एकरा लऽ जाके बाड़ी में की करै छियै? हाँ। खदिया खान के एकरा गाड़ दै छी, ठीक? अच्छा। छौड़ा के छौड़ा के आबऽ से पहिने कहबै अतै। हाँ। कहबै कि केमरो निकल गेलौ, हमरा अइलियै हुआ घर में नहीं देखलियै। हाँ। कतऽ गेलौ हम नहीं जनै छी। हाँ, कतऽ गेलौ से लके चलो चलो।